हमरा सबके गर्व महसूस करै छी मिथिलावासी जे मर्यादा पुरुषोत्तम राम आइ माता सीताके पानि ग्रहण करैके लेल एहि मिथिलाके धरतीपर आयल छलाह जे स्वयं विष्णुके अवतार छथि, ओ मिथिलाके धरतीपर आयल छलनि हेँ विवाह करैके लेल। तऽ आइ आइ विवाह पंचमी अइ, मिथिलाके लेल, मिथिलाक नगरीके लेल बहुत बड़का आजुक दिन अछि। अयोध्या भी धन भेलथि आ मिथिला भी धन भेल जे प्रभु रामचन्द्र जी मिथिलाके जमाय बनलथि। जय मिथिला। हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करब। महाराजगंज मधुबनी हनुमान मंदिर पर छी, जतऽ प्रतिवर्ष विवाह पंचमीके दिन अतऽ मैया सीताजी आओर प्रभु रामचंद्र जी के विवाह के उत्सव मनायल जाइए आ धूमधामसँ विवाह करायल जाइए। आ आजुक दिनके जे छै से मिथिला नगरीके जतेक गोटे छै, जतेक आदमी छै, से आइ मैयाके विवाहक दिन जे छै से कहि सकै छियै एगो वर्षगाँठ जे छै, विवाहक वर्षगाँठके रूपमे मनाबै छथि। आ जखन मैया सीता आ रामचन्द्रके बात हुए तऽ के के सनातन धर्मसँ नहि हेता जे आजुक दिनके जे छै से उत्सवके रूपमे नहि मनेता? तऽ आजुक दिन जे अइ से एतऽ जे जानकी श्री श्री 108 जानकी महोत्सव समिति जे छै से खूब धूमधामसँ आओर सब अपन अपन रीति रिवाजसँ मैया सीताके वर्षगाँठ जे छनि विवाहके उत्सव मनाबै छथि। आ एतऽका समिति सबसँ बात करब जे केना की ओ विवाहके जे छै से कोन विधि विधानसँ जे छै से मनाबै छथिन। विवाहके जे छै से विवाहमे एकटा ई डाला जे छै से देखते हेबै, आ आजुक जे छै से मैयाके विवाह छै तऽ ई डाला केना नहि होइ? सभटा जे कहि कहलहुँ हेँ जे विधि विधानसँ जे होइ छै से विवाह होइ छै, आ से देख सकै छियै पूरा ओ विधि विधानसँ जे छै से विवाह भऽ रहल छनि। काल्हि मटकोर मनायल गेल, आइ विवाह अइ, काल्हि मर्यादित भोज हैत, जे आगाँ अहाँ सब देखबै जे समितिके जते सदस्यगण छथिन सबटा अहाँके जानकारी देता। देख सकै छियै प्रभु रामचन्द्र जी छथि, मैया सीता छथि, आ हुनका जे छनि से पूरा तैयारी कयल गेलै। मन्दिर अइ तऽ मन्दिरमे जे छै से काल्हिसँ उत्सवके माहौल अइ, आ जतेक एहि समितिके सदस्य छथि आ आस पड़ोसके जतेक लोक छथि से आजुक दिनके जे छै बहुत नीक जकाँ एन्जॉय कऽ रहल छथि। आ आइ जे छै से रातिमे देखऽ देखाबऽवला हैत जे पूरे राति जे एकटा विवाह होइए जेना तहिना जे छै से आजुक दिन हर जगह मिथिला नगरीमे जे छै से हर जगह, अगर बात करी जनकपुरके तऽ जनकपुरमे जे छै से बहुत धूमधामसँ मनायल जायत। मधुबनीक विश्वसनीय ज्वेलर्स लक्ष्मी अलंकार ज्वेलर्स, जतऽ हॉलमार्क आ 100% शुद्ध सोना चांदी आ रत्न भेटैए। मधुबनी चभच्चा मोड़ हीरालाल मंदिर के नजदीक लक्ष्मी अलंकार ज्वेलर्स, प्रोपराइटर छथि रीना सराफ आ गणेश प्रसाद। देबै। मेरा नाम लक्ष्मण शाह हुआ, हम महाराजगंज का स्थायी निवासी हैं और ठीक मंदिर के बगल में मेरा घर है। आजुक दिन जे अछि से मिथिलाके लेल बहुत बड़का दिन अछि। प्रभु रामचंद्र जी के जे छै से आजुके दिन विवाह भेलनि छनि मैया सीतासँ, तऽ केना की आजुक दिनके केना देख रहल छियै मिथिला नगरियामे? मिथिला नगरियामे जेना पहिले देख रहल छियै ओही प्रकार हमसब उत्सव मनाबै छियै। ई कार्यक्रम हमर सबके काल्हि 27 तारीखके मटकोरके कार्यक्रम छलै। आइ श्री राम जीके जे है से बाराती झाँकी निकलतै आओर काल्हि महाभण्डाराके प्रोग्राम गायल जाइ छै। एहि भण्डारामे अहाँ सबके आमन्त्रित छी। ई हमर धरोहर अइ। आ विवाहके बात हुए तऽ जेना मिथिला नगरीमे जे छै से विवाह जेना विधि विधानसँ होइए, ओहिना जे छै से सीता मैयाके जे छै से विधि विधानसँ जे छै से विवाह कयल जाइ छनि। जेना कहलथि हेँ मटकोर भेलै। मिथिला नगरीमे आइ सीता मैयाके विवाहक दिन अइ। प्रभु रामचन्द्र जी जे छथि से आजुक दिन अपना नगरीमे मिथिला नगरीमे आयल छथि, तऽ ई बहुत बड़का पैघक दिन अछि। 30 साल केना मनायल जाइए, एहि साल केना मना रहल छी? देखियौ, मिथिला तऽ पुण्यके धरती छै। एहिठाम सबसँ पैघ बात छै जे हमरा सुनके माँ जानकीके अवतरण भेल छलनि एहि मिथिलाके धरतीसँ, आ आओर ओहि माताके ओहि भगवतीके रूपमे जे अवतरित भेलखिन हुनकर आइ विवाह उत्सव मनायल जा रहल अइ। तऽ निश्चित रूपसँ एहि बातके लेल हमरा सबके गर्व महसूस करै छी मिथिलावासी जे मर्यादा पुरुषोत्तम राम आइ माता सीताके पानि ग्रहण करैके लेल एहि मिथिलाके धरतीपर आयल छलाह, जे स्वयं विष्णुके अवतार छथि, ओ मिथिलाके धरतीपर आयल छलनि हेँ विवाह करैके लेल। तऽ आइ मिथिलावासी हमसब गौरवान्वित छी कि मिथिलाके धरतीपर आइ विवाह उत्सव जे जे राम जानकी विवाह उत्सव मनायल जाइ छै। तऽ हमसब वएह लेल कहै छी जे हमरा सबके तऽ ई आजुक दिन जे छै से ई महाराजगंजमे केना मनायल जाइए? केना आजुक विवाह छै, विधि विधान केना, जेना एकटा अपना मिथिला नगरीमे बेटीके होइए तहिना करै छी? जी, अहाँके कहब जे बिल्कुल छै, सही छै जे एहि मन्दिरके प्राङ्गणमे जेना मिथिलामे जेना मटकोर होइ छै तऽ मटकोरके परम्परा सेहो छै एहिठाम। आइ विवाहके परम्परा सेहो छै। आ ओहूसँ पैघ बात जे मिथिलाके परम्परा रहलैए मर्यादी भोज, जे अखन विलुप्त प्राय छै, जे भऽ नहि रहल छै कतहु मानि लिअ, लेकिन इएह मन्दिर छै एखन जे मिथिलामे मर्यादी भोजके आयोजन अखनो होइ छै भण्डाराके रूपमे। आ ओहि भण्डारामे लगभग मिथिलाञ्चलके समस्त ग्रामवासी एहिमे शामिल होइ छथिन, मधुबनीके नगरवासी एहिमे शामिल होइ छथिन आ हजारोके हजार संख्यामे लोग अबै छथिन। आ ई कार्यक्रम जे छै से सभक सहयोगसँ होइ छै। आ मैयाके जे छनि से आजुक शादी छै। हर जाति अपना अपना अनुसार जे छै से आजुक दिनके जे छै से अपना विध विधानसँ जे छै से करै छथिन। मर्यादी भोज काल्हि छै। अहाँके माध्यमसँ नगरवासीके, जिलावासीके एहि अहाँके माध्यमसँ निमंत्रण दै छियनि जे अहूँ सब आउ, एहि कार्यक्रममे शामिल होउ, प्रसाद ग्रहण करू। मर्यादी भोजके आयोजन छै। हमर अध्यक्ष जी छथि विश्वनाथ बाबू। तऽ एहि मिथिला नगरीके लेल आजुक दिन कतेक महत्व राखै? बहुत महत्वपूर्ण छै, बहुत महत्वपूर्ण छै। आ समस्त मिथिलागणके लोग एहि भंडारामे आबै छै सीधे। पूरे शहर भरमे प्रचार होइ छै, भगवानके प्रसाद खायके लिए अवश्य पधारे। आ प्रति साल एहिना उत्सव मनायल जाइ? साल होइ छै। 1977 ईस्वीसँ, हमरा जन्मसँ पूर्वसँ ई कार्यक्रम भऽ रहल छै आओर हम उम्मीद राखै छी जे हमरा मरलाके बादो ई कायम रहतै, ई हम विश्वास दियाबै छी। जाहि प्रकारसँ युवामे बुजुर्गके आशीर्वाद मार्गदर्शनमे युवाके साथ लऽ कऽ एहि तरहके कार्यक्रम भऽ रहल छै, ई दिनो दिन बढ़िते जा रहल छै। आ सही बात कहलियै, जाबे तक मिथिला रहत ताबे तक मिथिलेश कुमारीके जे छनि से प्रतिवर्ष जे छै से विवाहके उत्सव जे छै मनायल जायत। विवाह पंचमीके शुभ अवसर पर सब आदमीके शुभकामना आ बधाई देब। आ आजुक दिन जे छै से एहिना सब मिथिला नगरीके जतेक छथि मिथिलावासी छथि से सब एनाहे खुश रहथि। बार बार मैया सीताके विवाह पंचमीके दिन आबय, एहिना जे छै प्रतिवर्ष सब गोटे विवाह पंचमीके जे छै से हम दिनक उत्सवके जे छै से आयोजन करी। आओर एहिना जाबे तक मिथिला रहत ताबे तक मिथिलेश कुमारी रहत, ताबे तक ई मिथिलावासी रहत। जय मिथिला।